एहिके लेल इएह ने छै, जब तक अपना पास रोजगार नहि रहतै, दोसर स्टेटमे जाके जे देबै तऽ मारिए खेबै कि नहि? केकरो पर दबाव बनेबै तऽ सएह हेतै ने। जतऽ काम करैवला ओहिठिनका आदमी खुद कामके मांग कए रहल छै, तब बिहार से लोक जाइ छै आ सरकार ओकरा भेजै है। तऽ हमरा सब संगे तऽ सएह भऽ रहल छै, एहिठिनका गरीब मजदूरके साथे तऽ सएह भऽ रहल छै कि कमसँ कम हमरा सबके इंडस्ट्री फैक्ट्री नहि लगतै। ओ चीनी मिल जे चालू भए जेतै, आधा बेरोजगारी खत्म भऽ जेतै, लेकिन सरकार चालू नहि करबै लए चाहै छथि। बिल्कुल। मेरे कहने का मतलब ये है कि मान के चलिए, हमारे इस ज़िले में सबसे पहले तो हम लोग इस मुद्दा लेकर के आए हुए हैं कि हमारे बिहार में जो मधुबनी डिस्ट्रिक्ट में नेपाल का पानी का जो दौरा है, उसमें ज़्यादा हम लोग को क्षति हो रहा है। तो इस क्षति से हम लोग कैसे बचेंगे, इसके लिए भारत सरकार सोचे कि पूरे इसी के निदान के लिए हम लोग ने यह धारणा दिए हुए हैं या आज जो उपवास कार्यक्रम रखे हुए हैं, इसी निदान के लिए कि भैया इस चीज़ का निदान होना चाहिए। चूँकि हम लोगों का और नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। मधुबनी के समाहरणालय के सामने धरना स्थल पर छी और देख सकै छी जन अधिकार पार्टी के द्वारा मधुबनी में ई सब जे छै तऽ उपवास पर छै, यानी भूख हड़ताल पर छै। जानकारी ले बात करब की मांग छै हिनका सबके और एतेक ठंडी में ई सब उपवास पर बैठल छथि। कहीं ना कहीं जे छै प्रशासन के, सरकार के सेहो देबाक, ध्यान देबाक चाही। की नाम भेल सर अहाँके? सत्यनारायण प्रसाद शाह, लोकतांत्रिक जाप जिला सचिव छी हम। कतऽसँ आयल छियै सर अपने? हमर घर घोघरडिया होइ छै, घोघरडिया प्रखंडमे। अच्छा, ई मांग छै, की की मांग छै अहाँ सबके? हमरा सबके मांग है बिहारके विशेष राज्यके दर्जा होबाक चाही। बिल्कुल। मिथिला आ सीमांचलके जे कोसी सीमांचल या मिथिलांचल जे छै, बाढ़ि पीड़ित सब जे छै, बाढ़ि आओर सुखाड़ से जे लोक परेशान रहै छै, हुनका सबके लेल विशेष पैकेज चाही। एहिठामका गरीब मजदूर आदमीके लेल रोजगार चाही। रोजगार रहतै तकर बादे ने किछु हेतै। आ रोजगार नहि भेटल। सरकार बहुत बेरसँ वादा कए रहल छै कि कहैके मतलब हमसब फैक्ट्री लगाबै छी, इंडस्ट्रीज लगाबै छी। आइ तक किछु नहि भए रहल छै। नहि केन्द्र सरकार किछु कए रहल छै, नहि बिहार सरकार किछु कए रहल छै। केना काम चलतै? एहने तऽ भुखमरी बेरोजगारीमे हमसब केना जी सकबै? की लगैया अहाँ जे कहलियै जे मुख्यमंत्री जी सबसे पहिले हमरा आवाज उठेले छलाह जे बिहार के मुख्य जे विशेष राज्य के दर्जा भेटतै, लेकिन नीतीश कुमार जी आब भूलि गेला जे आब हुनका विशेष राज्य के दर्जा जे कहने रहे जे हुनका आब भेटबो करतै कि नहि भेटतै? कुर्सी पर बैस गेलाके बाद बहुत बात भऽ जाइ छै हर आदमीके, लेकिन हमरा सबके राजेश रंजन उर्फ पप्पू यादव जी के तरफ से जे छै से हमरा सबके जे ई मांग जे छै से ई सब हमसब जाबे तक रहबै ताबे तक हमसब, हमरा सबके ई मांग रहबे करतै। हमरा सबके विशेष राज्यके दर्जा चाहबे करी। हमसब रहबै, धरना पर रहबै, हमेशा चलबै एहि चीजके लऽ के। जाबे तक हमरा बिहारके विकास नहि हेतै, बेरोजगारके काम नहि भेटतै, हमर गरीब मजदूरके काम नहि भेटतै, ताबे तक हम सब आन्दोलन करिते रहब। की लगैया, जेना हमर सबके रैयाम छलै चीनी मिल, लोहट आ सकरी चीनी मिल अखनो वीरान पड़ल छै, वीरान पड़ल छै। ओहिमे बहुत रास जे छै लोक लोहाके पटरी उखाड़ि कऽ लऽ जाइ छै। कहीं ने कहीं सरकार जे छै इनकार कऽ रहल छै हिनका सबके देखऽ लेल, की कहबै? सरकार बेरोजगारी बढ़बैके प्रयासमे छै, लेकिन हमरा सबके जे सरकारमे एबै, हँ, राजेश रंजन उर्फ पप्पू यादव जी मुख्यमंत्री जे बनथिन, तऽ हमरा सबके जते भी चीनी मिल छै, टोटल चीनी मिलके चालू करेबै। बेरोजगारी सबसे पहिले मकसद छै हमरा सबके, बेरोजगारी हटेनाइ, गरीबी से दूर केनाइ, पब्लिकके गरीबी से हटेनाइ छै हमरा सबके मकसद। हमसब ताहि खातिर लड़ि रहल छियै कि गरीबी खत्म होइ। कहीं ने कहीं जे छै मजदूर जे छै, बिहारके मजदूर प्रवास कऽ रहल छै, मुम्बईमे पलायन कऽ रहल छै, दिल्ली पलायन कऽ रहल छै। कहीं ने कहीं ओकरा अपना क्षेत्रमे, अपना मिथिलामे, अपना जे बिहारमे काज नहि भेट रहल छै, ताहि दुआरे ओ पलायन कऽ रहल छै। कहीं ने कहीं जे तमिलनाडुमे बिहारी सबके ऊपर सेहो भेल छलै, की कहबै एहिके लेल? एहिके लेल इएह ने छै, जब तक अपना पास रोजगार नहि रहतै, दोसर स्टेटमे जाके जे देबै तऽ मारिए खेबै कि नहि? केकरो पर दबाव बनेबै तऽ सएह हेतै ने। जतऽ काम करैवला ओहिठिनका आदमी खुद कामके मांग कए रहल छै, तब बिहार से लोक जाइ छै आ सरकार ओकरा भेजै है। तऽ हमरा सब संगे तऽ सएह भऽ रहल छै, एहिठिनका गरीब मजदूरके साथे तऽ सएह भऽ रहल छै कि कमसँ कम हमरा सबके इंडस्ट्री फैक्ट्री नहि लगतै। ओ चीनी मिल जे चालू भए जेतै, आधा बेरोजगारी खत्म भऽ जेतै, लेकिन सरकार चालू नहि करबै लए चाहै छथि। बिल्कुल बिल्कुल। सरकार के काम छै बेरोजगारी के दूर करनाइ। कहीं ने कहीं जे देख रहल छी भाई साहब सब धरना पर बैठल छथि, अनशन पर बैठल छथि, कहीं ने कहीं सरकार नहि सुनि रहल छथि। बिहार में 38टा जिला छै, 38टा जिला में हम पहिलो कहने रही, 38टा जिला में अगर 38टा फैक्ट्री लगायल जाय, किया नहि ओतऽ के लोक के रोजगार भेटतै? किया नहि ओतऽ के रोज लोक किया पलायन करतै? ई सबसे बड़का मुद्दा छै बेरोजगारी, शिक्षा। एहि सब पर हम बराबर कहितो एलहुँ हँ आ कहितो रह रहल छी। कहीं ना कहीं हिनको सबके बोलनाइ एकटा जायज छै। हमरा बिहारमे 38टा जिला छै, 38टा जिलामे कए गो रोजगार अहाँके भेटल यौ? 38टा जिलामे कएटा इंडस्ट्री अहाँके है यौ? 38टा जिलामे 38 जिला से लोक किया बाहर प्रवास भऽ रहल छै यौ? बहुत तरह के मुद्दा छै, लेकिन सरकार जे छै कान में जे छै करुआ तेल धऽ कऽ सुति रहल छथिन। हुनका अपना ई सब जे अपना बात उठाबै छथि बेरोजगारी पर, ओहि पर कायम नहि छथि। तऽ कहीं ना कहीं बात करब हिनका सबसे। की नाम भेल अपने के? हमर नाम तारेश कुमार भारती, जिला अध्यक्ष, जन आइ के अधिकार पार्टी, मधुबनी। आइ के जे रोजगार अहाँ सब बैठल छियै धरना पर, की मुख्य उद्देश्य रहै? हमरा सबके मुख्य उद्देश्य छनि 10 सूत्री मांग। बिहार राज्य को दर्जा मिलनी चाहिए। हम लोग जो बाढ़ से प्रभावित होते हैं, उस बाढ़ का निदान होना चाहिए, अस्थायी निदान होना चाहिए, ताकि बिहार के लोगों को बचाव हो। खासकर जे अपन मिथिलांचल के जे जगह छै सर, बाढ़ से लऽ के ज्यादा ग्रसित इलाका छै। कहीं ना कहीं हमरा सबके जे बाढ़ आबै, नेपाल जे पानी छोड़े है, तऽ सबसे पहिले मधुबनी, दरभंगा, सीतामढ़ी, ई सब इलाका डूबै छै। की कहबै? यही इसी के निदान के लिए हम लोग ने यह धरना दिए हुए हैं या आज जो उपवास कार्यक्रम रखे हुए हैं, इसी निदान के लिए कि भैया, इस चीज़ का निदान होना चाहिए। चूँकि हम लोगों का बहुत समस्या पैदा होता है बाढ़ लेकर के, क्या कहते हैं, अनाज बह जाता है, जो रोपा उपा रहता है वो सब बह जाता है। हम लोग गरीब इसीलिए ना बिहार जी जी बिहार आज गरीब है, बाढ़े पानी के लेकर के ना, जी नहीं तो बहुत आगे हम लोग निकल गए रहते। यही मांग है सरकार से कि इस बाढ़ को अस्थायी निदान होनी चाहिए। की अपन परिचय दीजिए। हमर नाम भेल मोहम्मद इजराइल, प्रखंड युवा अध्यक्ष, जन अधिकार पार्टी, जयनगर, मधुबनी। आइ के मांग छै सर, जेनाकि हमरा मालूम चलल है, बेरोजगारी लऽ कऽ छै, विशेष राज्यके दर्जा लऽ कऽ छै। कहीं ना कहीं नीतीश कुमार जे सौतेला व्यवहार बिहार के, खासकर मिथिला के क्षेत्र से करै छथि, एतऽ के जे हमरा सबके बंद चीनी मिल रैयाम, लोहट, सगरी, ई सब पर विशेष ध्यान नहि दै छै। जे चोर सब जे ओहि ओतऽ के पटरी चोरा कऽ लऽ जाइ छै, ओतऽ के कल कारखाना के जे छै लोहा उठा कऽ लऽ जाइ छै। की कहबै? मेरे कहने का मतलब ये है कि मान के चलिए, हमारे इस ज़िले में सबसे पहले तो हम लोग इस मुद्दा लेकर के आए हुए हैं कि हमारे बिहार में जो मधुबनी डिस्ट्रिक्ट में नेपाल का पानी का जो दौरा है, उसमें ज़्यादा हम लोग को क्षति हो रहा है। तो इस क्षति से हम लोग कैसे बचेंगे, इसके लिए भारत सरकार सोचे कि पूरे मधुबनी डिस्ट्रिक्ट और दरभंगा, सीतामढ़ी, ये तीनों एरिया जो है ज़्यादा नेपाल के बॉर्डर के करीब है और बाढ़ पानी लेकर के ज़्यादा हम लोग क्षति होते हैं। इस चीज़ के लिए सरकार सोचे। और दूसरी बात है कि पूर्णिया में जो है कि एयरपोर्ट का निर्माण किया जाए और इसके बाद जो है कि हमारे बिहार को भी जिस तरीके से और भी देश को और भी कंट्री को जैसे दर्जा मिलता है, हमारे बिहार को भी अच्छा से अच्छा दर्जा मिलना चाहिए। क्या परिचय हुआ आपका? मेरा नाम मोहम्मद बरकत, मैं जिला महासचिव, मधुबनी। देखिए, आज सरकार गरीब के लिए, युवाओं के लिए कुछ काम नहीं करते हैं, चाहे वो केंद्र सरकार हो, चाहे वो राज्य सरकार हो। युवाओं का पलायन आज हो रहा है हर जगह, बिहारी पर दबाव पड़ता है। कहीं ना कहीं सरकार को ये सोचना चाहिए और युवा के प्रति एक अच्छा सोच लाना चाहिए और उनको जॉब देना चाहिए और शिक्षा में योगदान देना चाहिए। आज हमारे यहाँ शिक्षा का भी हाल आप देखिए रहे हैं कि सरकारी स्कूल में क्या हाल है। के के पाठक अपन त्याग पत्र सेहो दऽ देलक। की कहबै एहि पर? कहीं ना कहीं जे बिहार में शिक्षा के एते नीक मुख्यमंत्री, मंत्री बनल छलै, जैसे सरकारी स्कूल में जे मास्टर सब टाइम पर अबै छलै, ओहो शिक्षा आब देख एक देख सकै छी लड़खड़ा गेलैया। कहीं ना कहीं शिक्षा विभाग लड़खड़ा गेलैया। भविष्य जे छै विद्यार्थी सबके, जे नव युवा के आबऽ वाला पीढ़ी छै, हुनका जे कहि सकै छी, तऽ कहीं ना कहीं एक शर्मनाक, एहिसँ की शर्मनाक भऽ सकै? की कहबै एहि पर? बात अहाँके ठीक छै। देखियौ, के पाठक जो आया था बिहार का शिक्षा मंत्री बनने से बहुत सारा शिक्षक को एक अच्छा सोच मिला था और कहीं ना कहीं कुछ शिक्षक हुआ था, पढ़ाई में भी कुछ चेंजिंग हुआ था। इससे पहले जो था वो ठीक नहीं था। अभी ये इस्तीफा दिए हैं तो सरकार को सोचना चाहिए, इससे भी अच्छा राज्य सरकार में शिक्षा मंत्री होना चाहिए और सबसे ज़्यादा शिक्षक पर ही ध्यान देना चाहिए, क्योंकि कोई भी स्कूल आज हम देखते हैं खिचड़ी खिलाया जाता है, बच्चे जाता खिचड़ी के नाम पर, पढ़ाई के नाम पर जाना नहीं जाते हैं। तो उनको कहीं ना कहीं सरकार को यह पॉजिटिव करना चाहिए और टीचर के द्वारा या शिक्षा मंत्री के द्वारा कि सिर्फ और सिर्फ पढ़ाई में ध्यान होना चाहिए, ना कि उसको खिचड़ी में ध्यान होना चाहिए। और हम लोगों का विशेष आज का जो मांग है, हम लोगों का मांग है कि बिहार को विशेष राज्य का दर्जा होना चाहिए, मिलनी चाहिए हर हाल में। और दूसरा देखिए, हम लोगों का पटना भी राजधानी पटना पड़ता है, लेकिन आज बिहार में पटना और मुजफ्फरपुर के बाद दूसरा नंबर आता है तो पूर्णिया का आता है। इसलिए हम लोग पूर्णिया का उपराजधानी का दर्जा मांगते हैं और देना चाहिए। पूर्णिया में एयरपोर्ट का निर्माण जल्दी होना चाहिए, पूर्णिया में एयरपोर्ट का निर्माण जल्दी होना चाहिए। और पूर्णिया और मधेपुरा के लिए विशेष ट्रेन दिल्ली तक के लिए होना चाहिए। चलिए, बहुत बहुत धन्य बहुत बहुत धन्यवाद। धरना स्थल पर जब देख सकै छी जन अधिकार पार्टी के द्वारा सब धरना पर बैठल छथि, कहीं ना कहीं मांग जे छै हमरा तऽ मांग हिनकर सबके जायज लगैया। कहीं ना कहीं बिहार सरकार के सोचबाक चाही जे बिहार में अगर शिक्षा नीक रहतै, स्वास्थ्य नीक रहतै, जे बिहार में अगर क्रांति के एकटा रोशनी जलतै, से बिहार में नहि भऽ पाबैया। कहीं ना कहीं नीतीश कुमार जी छथि, मिथिला के जे क्षेत्र से सौतेला व्यवहार करै छथि। मिथिला में मरीन ड्राइव नहि बनबै छथि, ओ पटना में बनबै छथि। पटना के राज ओकरा चाही। कहीं ना कहीं नीतीश कुमार जी अहूँके सोचबाक चाही जे अहाँ मुख्यमंत्री के पद पर छी, कहीं ना कहीं मिथिला के क्षेत्र से हमेशा सौतेला व्यवहार अहाँके नहि हेबाक चाही। और देख रहल छी मिथिला सिटी न्यूज, वीडियो के बेसी से बेसी शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।